कि मैथिली गीत संगीतके अहाँ आगू बढ़ा रहल छियै या मैथिली गीत संगीत अहाँके आगू बढ़ा रहल अइ? एक हम देखलहुँ गे माय जोगिया एक। हम अपन भाषाके लऽ कऽ आगाँ बढ़ऽ चाहै छी। बाँकी हिन्दी भोजपुरी से तऽ हम गेबे करै छी, लेकिन अपन भाषाके लेल सेहो नीक काज। उदित नारायण जी तऽ पूरा हिन्दुस्तानमे अपन आवाजके जादू लहरेने छथिन, फेर अहाँ एहि आवाजके मिथिले भरि किया सीमित राखऽ चाहै छियै? ओ मेरी माँ मैं तेरा लाडला। मैथिलीमे कोन एहन गायक छै जिनकासँ अहाँ प्रभावित भऽ कऽ कहल जाय जे मैथिली इंडस्ट्रीमे एलियै आओर मैथिली गीत संगीतके चुनलियै? सब विधि बाँझलहुँ, सब विधि बाँझलहुँ माया जाला, हे हर हमर। जी भोजपुरीके बहुत चर्चित एक्ट्रेसमे से एक छथिन, तऽ ओ आयल छलखिन हेँ। नमस्कार प्रणाम सब गोटे के, हम छी दीपक जयंकर और अपने देख रहल छी मिथिला मसाला न्यूज। और आइ मिथिला मसाला न्यूज पर एगो एहन शानदार टैलेंटेड प्रतिभाशाली गायक आयल छथि जिनकर आवाज सुनि कऽ लोक कहै छथिन ई तऽ उदित नारायण के हु बहु गाबै छथिन, एकदम सेम टू सेम उदित नारायण सन के आवाज छै। किछु दिन पहिले ब्यूटी मेहता जे कि भोजपुरी के अभिनेत्री छथिन ओहो एलखिन तऽ प्रकाश झा जी के जखन सुनलखिन स्टेज पर तऽ खूब तारीफ केलखिन। एहन होनहार एहन प्रतिभाशाली सिंगर प्रकाश झा जी सँ अपने के बातचीत कराबी और संग संग किछु गीतनाद सेहो सुनी। प्रणाम सब गोटे के, हम छी सिंगर प्रकाश झा और मिथिला मसाला न्यूज़ के एंकर दीपक झा जी आइ हमरा घर पर एलखिन हेँ इंटरव्यू लेबऽ लेल, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद दीपक भैया। और समस्त श्रोतासँ आग्रह कि दीपक झा जी बहुत नीक काज कऽ रहल छथिन, हिनकर चैनलके जरूर अहाँ सब सब्सक्राइब करबै, चाहे ओ फेसबुकके माध्यमसँ हो चाहे यूट्यूबके माध्यमसँ, अहाँ सब जरूर सब्सक्राइब करबै। और हम बिलोंग करै छी दरभंगासँ और हमर गामक नाम छै जलवार। शुरूसँ हम कलकत्तामे रहलहुँ, उम्हरे म्यूजिकके शिक्षा लेलहुँ और मिथिलामे हम कार्यक्रम करै छी और श्रोता सबसँ बहुत प्यार आशीर्वाद भेट रहल अइ। तऽ अपने सुनलियै परिचय प्रकाश झा जी के, जलवार गाँवसँ आबै छथिन। तऽ सबसँ पहिले प्रकाश झा जी चाहब जे एगो अपन स्वर मधुर आवाजमे, जे आवाजके लोग दीवाना छै, ओहि आवाजमे किछु एगो गीत अपने रखियौ श्रोता सबके बीच, ओहिके बाद बातचीतके आगू बढ़ायल जेतै। तऽ आउ सबसँ पहिले हम बाबा विद्यापति जी के गीत सुनाबऽ जा रहल छी। अनहद रूप हो हो हो, अनहद रूप कहलो नहीं जाए, जोगिया एक हम देखलहुँ गे माय, जोगिया एक हम देखलहुँ गे माय, अनहद रूप हो, अनहद रूप, अनहद रूप कहलो नहीं जाय, जोगिया एक हम देखलहुँ गे माय, जोगिया एक हम देखलहुँ गे माय। वाह वाह, सुनलिए अपने कतेक सुंदर विद्यापति जी के गीत रखलखिन प्रकाश झा जी। अच्छा प्रकाश झा जी, अपने ई कहियौ, एतेक सुंदर अहाँ गाबै छियै, अहाँके परिवारोमे केओ गीत संगीतसँ जुड़ल छथि या फेर अहाँ इकलौता छियै जे एहि लाइनमे छियै? हमर फैमिलीमे पहिल सिंगर हमही छी। एना हमर मम्मी बचपनसँ मतलब हुनका गाबऽके बहुत शौक छलैए, लेकिन एज ए सिंगर नहि, ओ घरमे जेना हर एकटा महिला गबै छथिन तहिना हुनका गाबऽके शुरूसँ रुचि छलैए। तऽ हमरा बुझाइए हमरा मायेसँ गुण भेटल, लेकिन एज ए सङ्गीतसँ जुड़ल लोक केओ नहि छथिन, तऽ सङ्गीत क्षेत्रमे हम पहिल छी। तऽ हम माँके चर्चा केलियै, तऽ हम चाहब जे एगो माँ पर कोनो अगर गीत भऽ जाय। आउ तहन एकटा सुन्दर सन माँके गीत सुनाबऽ जा रहल छी। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं, बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ मैं तेरा लाडला, माँ ओ मेरी माँ मैं तेरा लाडला। जी हाँ, तऽ अपने देखलियै माँ पर कतेक सुन्दर गीत सुनेलखिन प्रकाश झा जी। और जे भी हिनकासँ श्रोता सब फरमाइश करै छै मंच पर, हर तरहके गीत गाबै छथिन, हिंदी होय मैथिली होय, हर तरहके गीत गाबै छथिन। लेकिन अहाँके एहन सुन्दर आवाज अइ, उदित नारायण जीसँ आवाज मैच करै छै अहाँके। उदित नारायण जी तऽ पूरा हिन्दुस्तानमे अपन आवाजके जादू लहरेने छथिन, फेर अहाँ एहि आवाजके मिथिले भरि किया सीमित राखऽ चाहै छियै? देखियौ, शुरूसँ हम हिन्दिए गबै छलहुँ हेँ, लेकिन 2017मे किछु गोटे हमरा कहलखिन कि प्रकाश जी सब हिन्दी गायक बनै छै, अहाँ अपन आवाजसँ मैथिली गीत सङ्गीतके लेल सेहो किछु करियौ। तऽ ओहि समय हमरा इहो नहि पता छलै कि मैथिली गीत सङ्गीत होइ छै। तऽ 2017सँ हम मैथिली गीत सुननाइ चालू केलहुँ आओर सबसँ पहिल गीत हम सुनलहुँ उदित जीके आवाजमे, ओ छै हे हर हमर करहु प्रतिपाला। तऽ ओहि गीतके सुनलाके बाद हमरा बहुत मैथिली गीत सङ्गीतमे रुचि भेल आओर हम अपन भाषाके लऽ कऽ आगाँ बढ़ऽ चाहै छी। बाँकी हिन्दी भोजपुरी से तऽ हम गेबे करै छी, लेकिन अपन भाषाके लेल सेहो नीक काज करऽ चाहै छी आओर निरन्तर हम प्रयास कऽ रहल छी कि अपना श्रोताके बीचमे नीक नीक मैथिली गीत सङ्गीत पहुँचाबी आओर भोजपुरीसँ हिन्दीसँ हटिकऽ मैथिली गीत सेहो अपन श्रोतासब, मिथिलाके श्रोतासब सुनी। वाह, बहुत सुन्दर विचार छनि। तऽ ओ जे गीत अहाँ कहलियै, जे गीतके सुनिकऽ अहाँ प्रभावित भेलियै कि नहि मैथिली गीत सङ्गीतमे अयबाक चाही, हम चाहब जे ओहो गीत जे छै कनि दू लाइन गुनगुना दैतियै श्रोता सबके बीच। तऽ इहो गीत बाबा विद्यापति जीके रचित छै, आउ सुनाबी। हे हर हमर करहु प्रतिपाला, सब विधि बाँझलहुँ, सब विधि बाँझलहुँ माया जाला, हे हर हमर करहु प्रतिपाला, सब विधि बाँझलहुँ माया जाला, हे हर हमर। हे हर हमर करहु प्रतिपाला, ई सुन्दर सन विद्यापति जी के गीत सुनलियै अपने प्रकाश झा जी के मुखारबिन्दसँ। आओर प्रकाश झा जी, अपने ई बतबियौ जे मैथिलीमे कोन एहन गायक छै जिनकासँ अहाँ प्रभावित भऽ कऽ कहल जाय जे मैथिली इंडस्ट्रीमे एलियै आओर मैथिली गीत सङ्गीतके चुनलियै? देखियौ, सब हमरा बुझाइए मैक्सिमम कलाकार मिथिलाञ्चलमे, जेना हम सबसँ पहिले उदित जीके सुनने छी, तऽ मैथिली गीत सङ्गीतमे सेहो हमरा रुचि उदित जीसँ है शुरुआत भेल। ओकर बाद धीरे धीरे जहन बढ़लहुँ तहन हेमकान्त झा जीके गीत सुनलहुँ। हमरा हेमकान्त जी अपन मिथिलाञ्चलमे सबसँ हमर पसन्दीदा गायक छथिन। आओर ओकर बाद दिलीप दरभंगिया जीके सेहो सुनलहुँ, विकास झा जीके गीत सब सुनलहुँ, माधव भैयाके सुनलहुँ। तऽ हिनका सबसँ सुनैत सुनैत हिनका सबके गीत हम गबै छी, जे जे गीत हमरा पसन्द अबैए। हमरामे बहुत लोग इहो कलाकार कहै छै कि अहाँ दोसर कलाकारके गीत किया गबै छियै, तऽ हमरामे ओ नहि अइ। हम सब कलाकारके गीत गबै छियै, कियाकि जे गीत नीक होइ छै ओ कलाकार नहि गेतै तऽ ओ कलाकारके गीत केना आगू बढ़तै लोक। हम चाहै छी कि सब कलाकार सबके गीत गाबै मंचपर, कियाकि हमर सबके एकेटा उद्देश्य छै कि मैथिली गीत सङ्गीत आगाँ बढ़े। बस आगाँ बढ़ऽसँ एगो सवाल याद आयल कि मैथिली गीत सङ्गीतके अहाँ आगू बढ़ा रहल छियै या मैथिली गीत सङ्गीत अहाँके आगू बढ़ा रहल अइ? देखियौ, मैथिली गीत सङ्गीतसँ हमहूँ आगाँ बढ़ि रहल छी आओर हम मैथिली गीत सङ्गीतके आगू बढ़ाबयवला के नहि केओ नहि होइ छै। हमरा बस एगो होइ छै कि जेना बॉलीवुड लेवलके गीत सब जे होइ छै, जेना एकटा श्रोता अट्रैक्ट होइ छै, होइ छथिन हिन्दी गीतपर, हम अश्लीलता किछु काज नहि करऽ चाहै छी मिथिलामे। लेकिन हमरा ई इच्छा अइ कि आइके जे जेनरेशनके लड़का सब छै ओ सब मैथिली गीत सङ्गीतके सुनै, किएकि अगर गीत सङ्गीतके माध्यमसँ अगर मैथिली भाषासँ ओ सब जुड़ल रहै छथिन तऽ कहूँ ने कहूँ अपन भाषा कहियो विलुप्त नहि हेतै। तऽ हमर इएह प्रयास रहैए कि एखनके जेनरेशनके हिसाबसँ नीक मैथिली गीत सङ्गीत हम लऽ कऽ आबी, ताकि आइके जेनरेशनके लोक सेहो ओहि गीत सङ्गीतके गुनगुनाबै, सुनै आओर अपन भाषा आगाँ बढ़ै। किएकि एखनो हम देख रहल छी वएह घिसा पिटा धुनपर मैथिली गीत सङ्गीत बनि रहल छै, जे कहूँ ने कहूँ एखनके जे नवयुवक सब छथिन ओ गीत सबके इग्नोर करै छथिन। तऽ बस हमर इएह इच्छा रहैए कि हम किछु यूनिक करी मिथिलाके लेल, बॉलीवुड लेवलके काज कऽ कऽ अपन श्रोताके आकर्षित कऽ कऽ मैथिली गीत सङ्गीतके तरफ मतलब खींची, बस ई हमर इच्छा रहैए। बहुत सुन्दर विचार है अपने प्रकाश झा जी। कोनो एहन लोकगीत जे मैथिलीमे अहाँके ऑल टाइम फेवरेट कहि सकै छी, कोनो एहन गीत राखऽ चाहबै? तऽ एकटा नया कम्पोजिशनके गीत हम सुनाबऽ जा रहल छी, जे हमर यूट्यूब चैनल प्रकाश झा ऑफिशियल पर सेहो अहाँ सब सुनि सकै छी। आओर ई गीतके लिखने छथिन अभिलाष ठाकुर जी आओर कम्पोज सेहो वएह केने छथिन। ई गीत मतलब आबि चुकल छै या आबैवला छै? आबि चुकल छै। आउ सुनाबी। हे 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 हो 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 ला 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 ला, अहाँ सो मिलले जे नैना, अहाँ सो मिलले जे नैना, ई चर्चा सरेआम भऽ गेलै। अहाँ सो मिलले जे नैना, ई चर्चा सरेआम भऽ गेलै। अहाँ प्रेयसी छी हमर हो, अहाँ प्रेयसी छी हमर, ई हल्ला सब ठाम भऽ गेलै। अहाँ सौ मिललै जे नैना, ई चर्चा सरेआम भऽ गेलै। अहाँ सौ मिललै जे नैना, ई चर्चा सरेआम भऽ गेलै। वाह। किछु दिन पहिले अपने के एगो वीडियो देखने रही ओ शो के, जाहिमे भोजपुरी इंडस्ट्री के अभिनेत्री ब्यूटी मेहता के साथ अहाँ स्टेज शेयर कऽ रहल छलियै और ओ अहाँके किछु कहि रहल छली। की कहि रहल छली ओ? एक्चुअली ओ डांस शो छलैए। ब्यूटी मेहता जी भोजपुरीके बहुत चर्चित एक्ट्रेसमे से एक छथिन। तऽ ओ आयल छलखिन हेँ तऽ उम्हर हम गेल छलहुँ, तऽ 2-3 टा गीत अपन प्रस्तुति देलहुँ, जाहिसँ मतलब ब्यूटी मेहता जी बहुत इम्प्रेस भेल छलखिन हेँ आओर ओ हमर एप्रिसिएट कऽ रहल छलखिन हेँ पब्लिकके बीचमे कि हिनका हम जरूर मौका देबनि से तरहके। आओर इहो कहै छलखिन हेँ कि अहाँके आवाज उदित जीसँ बहुत मैच करैए। आओर देखियौ, हम शुरूसँ प्रभावित छी, एकटा सबके एकटा आइडल सिंगर होइ छै, तऽ उदित जीके हम सुनैत एलहुँ हेँ, रफी जीके, सोनू निगमके, तऽ सब तरहके गीत हम गबै छी। तऽ बस हुनका बहुत पसन्द आयल छलैए आओर ओ श्रोताके बीचमे एप्रिसिएट करै छलखिन। जी हाँ, तऽ अखन अपने सुनि रहल छलियै प्रकाश झा जी सिंगर के और एक से बढ़िकर एक गीत सुनलियै, परिचय पातो भेलै। तऽ हिनका जे छै सपोर्ट करियौ, यूट्यूब पर, फेसबुक पर जे भी हिनकर चैनल छै ओहिके सपोर्ट करियौ।